होहि जीव मोहि जबहि, सनमुख होहि जीव मोहि जबहि, सनमुख होहि जीव मोहि जबहि, सनमुख होहि जीव मोहि जबहि। ताहि दुआरे इदम भागवतम नाम पुराणम ब्रह्म संहितम भक्ति ज्ञान विरागानाम स्थापनाय प्रकाशितम। ई भागवत महापुराण वेद के समान छै। जे केओ श्रवण करते ओ पवित्र भऽ जेतै, हुनकर उद्धार भऽ जेतै। हे नारद बाबा, प्राचीन काल में जखन व्यास भगवान के चिंता भेलनि तऽ अहीं भागवत 4टा श्लोक दऽ कऽ हुनका कल्याण केलियनि। भेल कि नहि? जखन व्यास भगवान के चिंता भऽ गेलनि, 17टा पुराण के निर्माण केलाके बादो, चारू वेद के प्रकट केलाके बादो, शास्त्र उपनिषद के प्रकट केलाके बादो चिंता भऽ गेलनि, अंतःकरण संतुष्ट नहि भेलनि, तऽ नारद बाबा एलखिन, 4टा श्लोक देलखिन, उद्धार भेलनि। अहीं बिसरि गेलियै। कखनो काल के होइ छै, अपनो दवाइ लोक बिसरि जाइ छै। कखनो काल के अपनो चीज लोक दै छै। ताहि दुआरे हे नारद जी, श्रीमद् भागवतम श्राव्यम शोक दुख विनाशनम। जे भागवत कथा सुनते हैं तो हुनकर दुख दूर भऽ जेतै, शोक समाप्त भऽ जेतै, लेकिन बसरते नियम की नहीं तो गोस्वामी।